कटबै छियै? इम्हर तकियौ, कुर्सी पर बैस कऽ कटबै छियै। आ टिकी रखै छियै कि नहि अहाँ? तऽ कहलियनि चाचाके जे टिकी हमर छोड़ि देब? अहाँके बहुते बड़का टिकी अइ। अच्छे, एखन सब किछु उतरि रहल यऽ भोज भातके। आइ नौके से हमर सबके आओर जे गाँव घर सबमे होइ छै हलचल, ओ चीज देखा रहल छै। ओरिया को कैमरा दिस। हमहूँ आब केस कटा रहल छी। अपन हिन्दू संस्कारमे ईसभ होइ छै कि अगर केओ किनको देहान्त अगर भऽ जाइ छै, अपन घरक लोक, अपन परिवार, अपन दियाद आओर जे सब कटियारी बैलियो गेल रहै छथिन, हमरा सब दिस ई सब चलन छै जे सबके केश कटाबहे पड़तै। काल्हिका भोज सबके तैयारी भऽ रहल छै। ब्राह्मण सब जे खेथिन, काल्हिका भोजके तैयारी भऽ रहल छै। आइ ओहि खोपड़ी किया बनै छै? ई खोपड़ी किया बनै छै? साथ भैया भैया मरि गेलखिन तऽ ई ब्राह्मणमे एहि नैवृत्ति काज होइ छै। नओ केस दिन जे घर बनतै ने, तहन हुनकर क्रियाकर्म एकादशा द्वादशा हेतै। एहिमे एहि घरमे। अच्छा, ई तऽ सबटे नहि होइ छै अपना सब? नहि, अपना मिथिलामे होइ छै। बहुत एकर एकर बाद प्लास्टिक हुनका टेंट घर होइ के छै। कोनो आशा नहि। अब ऊपर वाला जे दया दृष्टि करथिन से एखन तक लास्ट घर। एतऽ तक लास्ट घर। हमरा सब ओतऽ जे श्राद्ध कर्ममे खोपड़ी बनै छै से अहाँ सबके देखाबै छी। हे तोरा आबै छौ रे? कनि एहि बात के मैच के लाबल ने अंदर। ठोका गेलै यार। डुबा गेल तऽ बान्ह ठोका गेलै। बान्ह। ई मुंह के जाम करो में झमेला हेतै। कुत्ता बाहर नहीं कुत्ता बाहर निकलि गेलै ने। हे ओ बत्ती अंदर। यौ उम्हर उम्हर भीतर कऽ देलक, हमर बाहर कऽ देलक। अरे ई ठाठ कनि चारि आंगुर उम्हर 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 जेतै। कनि की मारा बन जाओ, वो तऽ केना आबऽ दियौ? अहाँ सब बाहर काका मारू ताही काल में कौन जो कऽ ओहि दुआरे। ओहिमे अखनो आबि जेतै। आबि जेतै अखन, रुको। रुको, तहन एकरा कनि उठा कऽ दऽ दऽ। हमरा काका एगो कनि उठा लिअ। कनि आबि जेतै, हँ। आब डाल। हँ, बस एही पर राखऽ। अहू काट दे, अहू पर दियौ पिसा। आई आब कोनो काज नहि। मच्छर से काटि कऽ पीट के एकदम लाल कऽ दऽ। ला ला ला, ओ अथी बंडिलो चलैया ने। सुधीर, ओ बाटी होते तऽ अगिला बाटी मार। आरो हेतै, आरो हेतै। जरा दे शर्मा, तऽ रस्सी छै बुआ। रस्सी तऽ हौआ टाल लागल रस्सी, कहै छलै रस्सी फेकऽ पड़त। चल टाल। ओ ओकरा जे सोरियाल भेटलै से लऽ के एलै, ओझरायल नहि लेलियै। नहि कहलखिन हेँ जे 1 किलो रस्सी लऽ ले, तऽ लऽ लेलहुँ हँ। हम की जाने गेलियै। लाव हाँसू छा, हाँसू लाव ने। हाँसू एकटा उम्हरे हैत। कहाँ है? बाती आई धर कहाँ ये? ओ भऽ गेलै। प्रिंस बाबू, बाबा के घर बनि कऽ भऽ गेलनि, आब रेडी भऽ गेलनि। पिलर मे हुनका ओहिमे से खसला ने हौ। नहि नहि, बाबूजी के सोना के घर बनेतनि। क्यों कृष्ण बाबू? एखन तऽ जे विध होइ छै ओ करहे पड़तै। हँ, लाओ लाओ। घर देबै? कथी के घर देबै बाबाजी के? पैर पर में रस्सी हाँसू। ओह, कहियौ ने, कहलियै ने, कहियौ ने, की कहलियै है? देखियौ, बाबाजी के हम तो घास के घर देबै, सोना के घर कहिया देबै? अच्छा, एखन विध होइ छै ने, तऽ एहि दुआरे ई बनाबहे पड़तै एहि विधमे। ठीक है, आ ई सब जहन भऽ जेतै तऽ बाबाजीके सोनाके घर बना देबै। ठीक छै? कृष्ण बाबू, इम्हर तकियौ।